नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। उद्योग वाणिज्य संघ धनुषा द्वारा जनकपुर बाजार बंद कराबऽ घोषणा कयल गेल मुख्य प्रशंसा। सोन चानी व्यवसाय के नियंत्रण में लऽ कऽ झूठा मुद्दा लगेने जानकारी दैत उद्योग वाणिज्य संघ धनुषा के जनकपुर धाम बंद कराबऽ घोषणा केलक अछि। बिल बीजक बिना सोन के अवैध कारोबार केने आरोप में प्रहरी सोन चानी व्यवसायी जनकपुर धाम के बलराम शाह आ अरुण ठाकुर तथा सिरहा मिर्चैया के अजय शाह सोनार आ संजय शाह सोनार के नियंत्रण में लेने छल। यद्यपि राजस्व अनुसंधान कार्यालय पतलैया बलराम के 7,80,970 रुपैया, अरुण के 4,27,325 रुपैया सहिना संजय के 7,80,708 रुपैया आ अजय के 4,27,325 रुपैया धरौटी लऽ कऽ छोड़ने अछि। ई सब गोटे व्यापार व्यवसायी ऊपर मुद्दा लगेने प्रहरी के कार्यवाही होबऽ पर मांग सहित रवि दिन भिनसर सँ दुपहर 2 बजे धरि के लेल बाजार, उद्योग आ व्यवसायी प्रतिष्ठान बंद करऽ आह्वान कयल गेल अछि। रवि दिने संग मुख्यमंत्री कार्यालय, प्रदेश प्रहरी कार्यालय आ जिला प्रशासन कार्यालय तहिना धनुषा मे समेत ज्ञापन पत्र बुझाबऽ जानकारी देलक अछि। संघ के अध्यक्ष जितेंद्र महासेठ प्रहरी के व्यवहार सँ उद्योगी व्यवसायी असुरक्षित भऽ रहल जानकारी देलनि। सिरहा सँ लागू औषध सहित दुनू गोटे बेटा सहित बाबू के नियंत्रण मे लेल गेल अछि। नियंत्रण मे रहल लहान नगरपालिका वडा नंबर 7 के 55 बरखक राजकुमार ठाकुर आ हिनकर बेटा दै 29 बरखक प्रमोद कुमार ठाकुर आ 25 बरखक राकेश कुमार ठाकुर रहल छनि। लागू औषध कारोबार क रहल गोप्य सूचना के आधार मे लागू औषध ब्यूरो जनकपुर शाखा कार्यालय गोलबजार सिरहा आ इलाका प्रहरी कार्यालय लहान सिरहा सँ संयुक्त टोली शुक्रदिन हिनका सब के नियंत्रण मे लेने अछि। ई सब गोटे रहि रहल कोठली मे खान तलाशी कयल गेल समय लागू औषध प्रतिबंधित कोडविल 15 बोतल, विएक्सडीन 100 एमएल के 65 बोतल, डाइजेफाम 6 एम्पुल, फेनरागन 7 एम्पुल, नूरफ्रेन 6 एम्पुल प्रहरी बरामद केने अछि। साथे नगद 1,39,000 रुपैया समेत बरामद करैत एहि कार्य के थप अनुसंधान भ रहल सिरहा के प्रहरी प्रवक्ता डीएसपी रविन्द्र राज पांडे जानकारी देलनि। ई सब गोटे ऊपर थप अनुसंधान समेत भ रहल जिला प्रहरी कार्यालय सिरहा द्वारा जानकारी देल गेल अछि। सर्लाही के नवलपुर स्थित जिला ट्रैफिक प्रहरी कार्यालय आगा ड्यूटी में खटल ट्रैफिक प्रहरी ऊपर छुरा प्रहार कयल गेलै। पूर्व पश्चिम राजमार्ग अंतर्गत लालबंदी नगर पालिका 1 नवलपुर स्थित जिला ट्रैफिक प्रहरी कार्यालय में कार्यरत ट्रैफिक प्रहरी जवान प्रमोद महतो ऊपर छुरा प्रहार कयल गेल अछि। पश्चिम सँ पूर्व दिस जा रहल ना 19 ब 2555 नंबर के मोटरसाइकिल में आयल रौतहट राजपुर 1 के यमुद्दीन देवान चेकिंग के क्रम में विवाद भेलाक बाद ड्यूटी में खटल ट्रैफिक प्रहरी जवान के छुरा प्रहार केने जिला प्रहरी कार्यालय द्वारा जानकारी देल गेल अछि। छुरा प्रहार क भाग खोजने देमान के तत्काले नियंत्रण में ल क इलाका प्रहरी कार्यालय लालबंदी के हिरासत में रखैत अनुसंधान भ रहल प्रहरी प्रवक्ता ओम प्रकाश यादव जानकारी देलनि। अहिना नेशनल मेडिकल कॉलेज वीरगंज में घायल ट्रैफिक प्रहरी जवान महतो के इलाज भ रहल अछि त ओ अखन सामान्य अवस्था में रहल छथि। बारा के बजनी स्थित साख स्टील उद्योग अनिश्चित काल के लेल बंद कयल गेलै। उत्पादन लागत बढ़ल आ बाजार मे तुलनात्मक प्रतिस्पर्धा करऽ नहि सकलाक बाद उद्योग बंद करऽ पड़ल। शाखा स्टील के महाप्रबंधक राजू प्रसाद तिमिल्सिना जानकारी देलनि। उद्योग बंद भेला सँ करीब 300 मजदूर बेरोजगार भेल छनि। साख स्टील करीब 2 वर्ष सँ उत्पादन बंद केने छल त सरकार स्टील के कच्चा पदार्थ एमएस ब्लेड तथा स्पंज आयरन आयात मे भन्सार तथा अंतःशुल्क मे लगेने विभेदकारी नीति के कारण उत्पादन लागत बढ़ैत गेलाक बाद उद्योग बंद करऽ स्थिति मे पहुँचल उद्योगी सबके कहब सेहो रहल अछि। सरकार स्पंज आयात तथा ब्लेड निर्यात मे विभेदकारी नीति अनने जिक्र करैत उद्योगी लंबा समय सँ असंतुष्ट सेहो रहल छनि। उत्पादन लागत बढ़ल आ बाजार मे तुलनात्मक प्रतिस्पर्धा करऽ नहि सकलाक बाद उद्योग सब बंद होबऽ अवस्था मे सेहो पहुँचल अछि। भारत तथा तेसर देश सँ कच्चा ब्लेड आयात क स्टील छड़ बनाबऽ आयल उद्योग बंद अवस्था मे पहुँचल अछि त कार्तिक मसान धरि के तलब मजदूर के देने आ एहि के बाद तलब देबऽ नहि सकल कहैत मजदूर सब के घर पठेने प्रबंधक तिमिल्सिना जिक्र सेहो केलनि। मजदूर सब के घर पठेने बाद मजदूर सब श्रम अदालत मे मुद्दा सेहो देने छनि। सरकार के नीति बाद स्पंज तथा फलाम के कबाड़ गला क ब्लेड बनाब उद्योग सबके फायदा भेलै त प्रत्यक्ष रूप में अपने सब ब्लेड आयात क उद्योग चलाव में नोक्सानी में पड़लो, जाहिके कारण उद्योग बंद कर विकल्पे नहीं रहल तिमी सेना जिक्र केलनि। ओ कहलनि अहिना आर्थिक मंदी, पूर्वाधार विकास के कमी में घर निर्माण के काम सब नहीं भेला से मांग एहि प्रति लागत होव नहीं सकल, एहि के कारण से उद्योग चल नहीं सकल हिनकर कहब अछि। नेकपा एमाले के अध्यक्ष केपी शर्मा ओली गठबंधन के ध्यान सत्ता टिकाब ऊपर मात्रे केंद्रित रहल जिक्र केने छथि। संसद भवन नयाँ बानेश्वर में शनिदिन बैसल एमाले संसदीय दल के बैसार के संबोधन करैत अध्यक्ष ओली वर्तमान सरकार देश आ जनता के लेल किछ कर नहीं सकल संगे गठबंधन के ध्यान सत्ता टिकाब मात्र केंद्रित रहल जानकारी देलनि। गठबंधन के राजनीतिक सत्ता से सत्ता धरि मात्र रहल हिनकर कहब अछि। अध्यक्ष ओली सरकारी भ्रष्टाचार के आश्रय द रहल आरोप समेत लगौलनि। लहार क्याल लामा के लुम्बिनी विकास कोष के उपाध्यक्ष बनबैत रामग्राम परियोजना निजी कंपनी के बड़का भ्रष्टाचार केने हिनकर सेहो कहब छल। ओली जगह प्रकरण में नियंत्रण में रहल अरुण चौधरी के हिरासत में नहीं रह के अस्पताल में राखल गेल कहैत अहू प्रति आपत्ति जनौलनि। एमाले नेतृत्व में तस्करी में छानबीन क क जेल में रखने सबके अखन ई सरकार छोड़ने हिनकर कहब अछि। ओ दिगो विकास लक्ष्य भेट से पहिने ही रेमिटांस में सरकार के ध्यान रहल तर्क देलनि। हिरासतमा मात्र होइन, जेलैमा हाल। पूर्व मन्त्री भइसकेका मान्छेलाई हतकडी लगाएर प्रधानमन्त्री भइसकेका मान्छेहरूलाई भत्ता लगायो। तर मैले सुनेको एकजना व्यापारी पक्राउ परे अरे, अनि प्रहरी कार्यालय हुँदै अस्पताल भाया प्रहरी प्रहरी कार्यालयको बाटो हुँदै ल कस्तो छ स्थिति। राज्य सत्ताको दुरुपयोग गरेर रेड क्रसको अधिवेशन हुन दिँदैन, रेड क्रस चल्न दिँदैन, रेड क्रसमा तालाबन्दी, रेड क्रसमा गलत खालका मान्छेहरू, को को मान्छेहरू लगेर जम्मा। त पूर्व र हामीले पहिले भएको तस्करीको सम्बन्धमा छानबिन गरेर मान्छेलाई जेल हाल्यौँ। अहिले त्यो मान्छे छुट्दैछ, छुटिरहेको छ, जेल हाल्यो। त्यसमा यो पुगेन छ त्यो पुगेन छ भनेर उस बेलाको 33 किलोको चाहिँ यो पुगेन छ त्यो पुगेन छ, पुगेन छ भने जान त तस्करी गर्नेहरूले, गर्ने गराउनेहरूले जानन्, हामीले तस्करी गर्ने गराउने विकास लक्ष्य भेट्न भनेर हामी हिँडेका छौँ। रेमिटेन्स अर्थतन्त्र, विप्रेषण अर्थतन्त्र भनेको दिगो विकास हुन्छ। सरकार बन्ने, बनाउने, टिकाउने त्योभन्दा परतिर राजनीति नै भएन, देशकै लागि केही गर्नुपर्छ भन्ने राजनीति नै भएन। यो गठबन्धनको राजनीति सत्तादेखि सत्ता, सत्तामा पुग्ने र सत्तामा अड्ने, त्यति हो। यस्तो अवस्थामा खोजी खोजिकन बेचितीका विरुद्ध हामीले आवाज उठाउनु पर्दछ र सरकारलाई स्थितिमा आउन बाध्य पार्नुपर्छ। अध्यक्ष ओली सरकार के सत्ता के दुरुपयोग कर नहीं देव एमाले सांसद सबके भूमिका प्रभावकारी होवो ऊपर धारणा रखलनि। संसदीय बैठक 2 दिन तक चल एमाले द्वारा जानकारी देल अछि। यह माघ 22 गते से सांसद सबके विद्युतीय हाजिरी कर व्यवस्था कयल गेल अछि। संघीय संसद में सांसद सबके विद्युतीय हाजिरी होवो व्यवस्था कयल गेल संसद सचिवालय द्वारा जानकारी देल गेल अछि। माघ 22 गते से शुरू होबय लागल हिउँदे अधिवेशन से विद्युतीय हाजिरी अनिवार्य कयल गेल संघीय संसद सचिवालय जानकारी देलक अछि। एहिके लेल 4टा मशीन राखल गेलै त विद्युतीय हाजिरी के लेल बानेश्वर स्थित संसद भवन में बैठक कक्ष बाहर व्यवस्था कयल गेलै। मुदा प्रधानमंत्री, प्रमुख प्रतिपक्ष दल के नेता आ पूर्व प्रधानमंत्री के हक में हाजिरी के लेल अलग मशीन के व्यवस्था समेत रहल सचिवालय के कहब रहल अछि। प्रधानमंत्री पुष्पकमल दाहाल प्रचण्ड वर्तमान सरकार शुरू केने सुशासन अभियान के पूर्णता देव कर्मचारी तंत्र के सहयोग आवश्यक रहल जानकारी देलथि। नेपाल राष्ट्रिय कर्मचारी संगठन 16वां स्थापना दिवस के अवसर में शनिदिन काठमाडौँ में आयोजित कार्यक्रम में ओ सुशासन कायम कर संदर्भ में कर्मचारी वर्ग के योगदान अधिक महत्वपूर्ण अछि जानकारी देलनि। सरकार सुशासन, सामाजिक न्याय आ समृद्धि के अभियान के दृढ़ता के साथ आगा बढ़ेने हिनकर सेहो कहब रहल अछि। साथीहरूलाई पनि तपाईँहरूले जो मेहनत गर्यो हुन्छ त्यसको लागि धन्यवाद भन्न चाहन्छु। अहिले हामीले सुशासन, सामाजिक न्याय र समृद्धिको नारा अन्तर्गत सरकारको नेतृत्व गरेको अवस्था छ। सुशासन कायम गर्ने कुरामा तपाईँहरूको सङ्गठनको, तपाईँको योगदानको धेरै ठुलो महत्त्व छ। आउने दिनमा संस्थागत रूपमा तपाईँहरूको सहयोग प्राप्त अझ राम्रो छ भने म विश्वास व्यक्त गर्न चाहन्छु र स्थापना दिवससँगै तपाईँहरूले सरकारलाई सुशासन कायम गर्ने कुरामा, कर्मचारी तन्त्रभित्र देखा परेका समस्या समाधान गर्ने कुरामा तपाईँहरूको अझ धेरै सहयोगको अपेक्षा गर्दै अहिना हो सुशासन कायम कर तथा कर्मचारी तंत्र भीतर देखा परल समस्या समाधान कर कर्मचारी संगठन से सहयोग के अपेक्षा कयल गेल जानकारी देलनि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। अमेरिका इराक आ सीरिया में व्यापक हवाई हमला शुरू केलक अछि। गत रवि दिन के ड्रोन आक्रमण में 3 गोटे अमेरिकी सैनिक मारल गेल बदला में अमेरिका हवाई हमला शुरू केने अछि। अंतर्राष्ट्रीय समाचार संस्था सबके अनुसार अमेरिका शुक्र दिन राति से सीरिया आ इराक के 85टा स्थान के केंद्र बनाकर आक्रमण केने अछि। अमेरिकी सेंटकम ईरान के Islamic Revolutionary Guards Corps Quds Force आ संबंध मिलिशिया समूह सब विरुद्ध हवाई आक्रमण केने जानकारी देलक अछि। अमेरिकी राष्ट्रपति जो बाइडेन एकटा विज्ञप्ति मार्फत जिक्र केलनि अपन प्रतिक्रिया शुरू भेल अछि। ई अपन इच्छा आ समय स्थान निर्धारण करैत गत हप्ता टावर 22 नामक अमेरिकी आधार शिविर में भेल ड्रोन आक्रमण में 3 गोटे अमेरिकी सैनिक के मृत्यु भेल संगे 40 गोटे से अधिक सैनिक घायल सेहो भेल छलनि। एहि घटना में व्हाइट हाउस ईरान के दोषी दैत अधिक परिणात्मक प्रतिक्रिया देव एहिसँ पहिने ही जानकारी दऽ चुकल अछि तऽ ईरान संलग्नता के अस्वीकार करैत अमेरिकी आरोप सब निराधार रहल जानकारी सेहो देलक अछि। वएह के अनुसार एहिके प्रतिरोधी समूह सबके निर्णय में इराक के संलग्नता नहि रहल जानकारी देल गेल अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।